आइ गे ये कोन धोछी आई हमर गोबर लऽ लगा आइ क्या किनते हम लतिया के गेल छलियै आइ जे हम बुझै छियै बेटकौ की बेटी सब ओते लऽ लेने देखी तऽ सौतीन सबके निपुत्रिया ई सबके गे एते टा के चोट छलै आइ ये भरि गाँव बौआ गेली चौरी चाचर बौआ गेली आ एके चोट ढकिया में भेल के गोबर आइ गोबरो नहि भेटै है कतऽ जाके की करू ना बाबा, तू केकरा गाड़ी आबी छी रे बाप सौतीन के बेटा मोगियाबा के काम ना होबे तो गोबर बिछे विदेश उदेश रे विदेश के ला जाओ आय तोरा केला मुँह चूरी हो विदेश केला जाओ तोरा केला मुँह चूरी हो तब तोरा घर वाली के दुख कर रहलो कि तो घर वाली के कति दुख पड़ता सब दिन एक हकन के सब दिन कनी छा गरी अबै छै राम कमाई नहीं छी से अब हमरा काम न देल जाइ छै पड़ोस राम कमाई नहीं छी कतौ जाइ छी हिला दै छी आय तोरा कति बुझाइ हो आय अपने मोगियावा भ गेलै आ घर वाली रे जो जो हमरा नहीं सीखो हां हम जाइ छी अब मोगिया हवा कही कनिया लावा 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 खाना दूरे पर खाली छी लावा ए आ गर्मियो तते है कि ना ए, कतऽ गेला कनिया लावा खाना दूरे पर खाली छी हम ये दूरे पर लावा बाप रे रौद जे है ये कथी लावा दियन खाय ला हिनकर बेटा नहीं कमाए है नहीं खटाए है खाय ला कथी दियन ई छौड़ा कतऽ गेल है मुगिया हवा एकरा देखै नहि छियै भरि दिन रहै चौड़िए में बुआइ छौड़ा मुगिया हवा मुगिया बा बेटा छै या आ गेलै या भरि चौड़ी बुआ या आ गेलै ई मुगिया हवा ना कान कटा के धऽ देत रे रे तो की करबे घर में से हम था नहि पाबै छियौ आ कनिया से है नहि पाबै छियै एकरा जे कैला ना मुंह फाड़ नहीं आय ए ए ना कान तो हमरा कटेबे रे हैं हां कान हम केकरो बेचारे भाई गेलै से नाक कटा गेलै एकरा भागे के बात है यार आय तोरा भागे के बात है ई मोगिया हवा जे का एना एना करे लोहनी धले छे तो हमरा सबके ई जे नाच करै छी तऽ हमरा सबके ई काला है ढौआ दै छी घर में ढौआ एको रुपया दै छी घर में तऽ तो कंपनी अखन नहि चलकै या ताहि दुआरे कहिया रे तो तोहर कंपनी ढौआ देतै की ई मोगिया हवा जे का ताली बजबैत रहै छे या तऽ बजतै ठाई मारैत रहै छे तऽ बजतै ने आ गाम घर में लोग हमरा की देख के कह देले है तऽ कह देना वही वही छी क्यों नहीं थे कह देना छौ तऽ मोच कटा ला हम मच कर डालो हाँ। मोगिया हवा तो ताली मारतो कथी बोलऽ रहा ये देखी ना ई छोरा नाक कान कटा देलक कथी के बोलऽ जतऽ जाइ छै सारा गाँव में ततऽ कहे याद कि मोगियावा के भैया जाहे मोगियावा के भाई जाहे अब तो चुप रे तो डर होय कि नहीं तोरा हैं हमरा डर केला हो जे हम इज्जत कमेने छी से सब तू नीचा गिरा देलही रे तोरा नीचा कथी गिरे चुप गोबर रह। गेल छली पीछा रे घर में होते जब हम कहने की निकलनी कनिया के कहली मोगियावा के भैया के रखियो अब बाप के बाबू के ओते इज्जत है ससुरा से कनियो नहीं ओहन होशगर से तो हम कहै छौ कनियो नहीं ओहन होशगर जे हम आलिए काम कर होशगर नहीं तऽ कथी है? हमर घर वाली तऽ होशगर नहीं आँय? कहि दे देखै छी देखै छी मुँह लागल बदलाय मुँह लागल बदलाय अरे अरे अब तो पता नहीं सटा बनेरा खाली सट्टा बनित फिरत रहे घूमने फिरत रहे गे मार देलक कोनो छड़ा जाहि गोबर बिछाई स्टार गोबर बिछाई नीक नहि होतौ तोरा कथी नीक होती रे फुटफुटा भने मार खेले ओ मार खेलक है बढ़िया भेलू ना बड़ बढ़िया आँय? ए तोरा भने मारल कौ रे भने मारल कौ पूरा गाम छी तो मंग मेहरा के का कहे लोग सब कथी कहे मंग मेहरा के बाप है मंग मेहरा के बाप है रे स्कूल में जा छी तोरा हमरा लगल तऽ हमरे कमाय लगा तऽ चार मार करै छै गोडर लै छै लिपिटी लै छै भरि पोतै छै रे सारे रे बाप कमाई हम कमाई से कर जाए है तोरे कमाई लगा सर कई बार ब्याज जेबी भाई हमरा हमरा कमाई के तो लस करै छै आ सबे जाइ छै पूरा गाम में कहे मुंह मेहरा के बाप अइले मुंह मेहरा के बाप अइले आँय, हमर नाम नहीं हंसैया हम मुंह फाड़ै छी तऽ तो मुंह फाड़ै छै बाप कथी कहियो वो निकाली रे पैसा हम का कहीं कंपनी दे तब ना साथ के कौन कंपनी है ई छोरा ना कान कटा के धऽ देलक हमरा पूरा गाम ई सजले छी स्कूल दिस कहीं मुंह मेहरा के बाप अइले मुंह मेहरा के बाप ई हाँ, मुंह पारो ना रे मुंह फाड़ै छै हमही उठले मुंह फाड़ै छै हमही तो बाबू के ग्राम से बैठ है साला ये तोरा हमरा घर में नाक रह कटा के के धऽ तोरा देलक पूरा गाम कही में। पुरतो चुप, घर में रह नीक के- नहीं होतो देखो तो बाजार बाप। गिरतो इस साल के भविष्य में कथी होते हमारे पता नहीं चला बाबू टेंशन से माथा फटी छो कथी करबो एकरा ये तोरे टेंशन नहीं है हमरा तो सबसे भारी टेंशन है एहि छोरा पर ई सब रे पूरा गाम ताली मारत रहे है लोको सब देने जाइ छै तेने हमरा बुड़बके बनबै है कते- केना होतै से कह तोहू तऽ कनि बुझऽ वाला भऽ गेलै आब हम कथी पे बाबू हो बाबा पुरखा के सब इज्जत सार डुबा रखबो सार कहीं कंपनी दे कंपनी दे दे पैसा तब दे पैसा ओ कौन कंपनी है कर थाहे नहि पाबै छै छोरा के ई ई खाली रहे है मंग मेहराज के नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16।